प्रिय श्रोता समाज, ध्यान देबै अहाँ सब। कोन आनंद मिललै पता है अहाँ सबके? यूट्यूब पर देख लियौ, मोबाइल पर। एहि नेपाल के सर्वोच्च अदालत के सर्वोच्च न्यायाधीश, सबसे सर्वोच्च न्यायाधीश हरिद्वार में जाके ई माला लेलके हन, गर्दन में तुलसी के माला। कहै छै, अब हमको शांति मिल रही है। हुनका मंदिर में देखलकै पूजा करे तऽ विद सारा विश्व के पत्रकार हिनका पूछे छै, अरे ये आप क्या कर रहे हो? अरे आप तो स्वयं भगवान हो जो चंद्रलोक पर चला गया। आ विश्व में कोनो देश के पता नहीं भेलै लगाल पूरा, लेकिन ई पूरे पता लग, सोना के खानो पता लगल। कहलकै, जो चीज चाहिए यहाँ पर घर बनाने के लिए, टोटल चीज है, नीचे से नहीं ले जाना पड़ेगा। पता लगा लेना। ई वैष्णव। अहाँ सब कह देबै कि जे पैघ आदमी छै ने, इंजीनियर, डॉक्टर, लीडर आ एम पी, एम एल ए, ओ नहि होइ छै तऽ के होइ छै? ए बी सी डी थोड़ा लगलू। क्या सोचावट है, क्या मस्तिष्क में कैसा गंदा वातावरण। श्रोता समाज, ध्यान देबै। अहाँ सब एहि विश्व के जतेक वैज्ञानिक सब टोटल शाकाहारी छै और अध्यात्म से जुटल छै। एक बात और ध्यान देबै, ई एयरटेल मोबाइल वाला के कंपनी के जे हेड इंजीनियर, हेड इंजीनियर जिनका तलब 1 करोड़ 23 लाख रुपया। अहाँ सब यदि आनंद आनंद से जीवन यापन करे ले चाहे छी, इस संसारिक संपदा मिल जाने से आनंद नहीं होगा, सुख नहीं हो। ये सुख नहीं है तो तुरंत दुख में बदलेगा। यदि सुख चाहते हो तो धर्म के शरण में आओ। सुखस्य मूलम धर्म, धर्मस्य मूलम अर्थ। जिसके पास धर्म नहीं है, वो कभी सुख नहीं प्राप्त। भारत के प्रधानमंत्री शाकाहारी, साधुवाद। और 15 बरिस से लगातार पद पर। अपना सबके नेपाल में आ क्या नेता सब सुरा सुंदरी से मुक्त छै, हिंसा नशा से दुर्भाग्य छै नेपाल। तैयो तो श्रोता समाज, ध्यान देबै। आनंद आनंद से यदि जीवन जिए ले चाहे छै, धन मिल जात, पद मिल जात, विद्या मिल जात, सब कुछ मिल जात, यदि चरित्र ठीक नहीं है, सुख नहीं है। रावण सब चीज छला, धनवान, बलवान, विद्वान, सब कुछ छला, केवल चरित्रवान नहीं रहे। तै आइ तलक पुतला जलै छै, तै आइ तलक नाम पर कलंक छै। कतौ रावण के नाम पर कोनो गाँव या कि नहि? अरे गोविंदपुर छै, हनुमान नगर छै, रामनगर छै, आ रावणपुर केटा छै? रावण नगर मंदिरो छै कतौ कि नहि रावण के नाम पर? साधारण धनिक रहे, सबके घर सोना के बना देने। नाम किया है तलक निश्चल में रह गए। तैयो तो अहाँ सबके पास में सब कुछ है, यदि चरित्र नहीं है तो कुछ नहीं है। विवेकानंद जी कहने छथि, The wealth is gone, nothing gone. Health is gone, something is gone. If character is gone, then everything is gone. Personal beauty soon persists, but beauty of mind increases growing older. शरीर की सुंदरता आज है, कल नहीं रहेगी, लेकिन तेरे विचार की सुंदरता बहुत दिन तक चलती। ताय तो अहाँ सबके हर चीज के विकास भेलै, पालिका में, नगर पालिका में, गांव पालिका में हर चीज के विकास भेलै। रोड, बिजली, कंप्यूटर, स्कूल, हॉस्पिटल, सबके विकास भेलै, मुदा मानव के चरित्र के विकास भेलै कि नहि भेलै? मानव के चरित्र के विकास करे के जिम्मेवारी कौन सरकार का? ई गांव पालिका सरकार के कि प्रदेश सरकार के, केंद्र सरकार? मानव के चरित्र के विकास हेतै ई अध्यात्म सरकार बहुत जरूरी है। हम तऽ ई कह एना तऽ केंद्रो तक हमरा सबके प्रयास करै छी, किया तऽ ई ऑल नेपाल के हिंदू सनातन धर्म के राष्ट्रीय उपाध्यक्ष में हमर नाम है। हमरा कोई फर्क नहीं रहे, हमरा कोई पता नहीं रहे। ओ चलि एलै जे राष्ट्रीय एकटा अध्यक्ष कोइ एकटा ब्राह्मण छथिन, पहाड़ी ब्राह्मण, और उपाध्यक्ष में नाम भेज देलकै। अब के पता ओतऽ लगा के देलकै। तऽ श्रोता समाज, हमरो मांग भेलै जे कहलिए पहले बजट अलग करो तो मानव के चरित्र के विकास के लिए कितना बजट अलग हो। इसके बाद रोड सड़क बिजली का भी होना चाहिए, लेकिन मानव का चरित्र के विकास के लिए भी बजट अलग हो। जो केस मुकदमा से मुक्त हो, नशा हिंसा से मुक्त समाज बने, इसका भी बजट अलग छुटाओ। श्रोता समाज, ताहि हेतु हम सब ध्यान देबै। यदि सुख शांति से जिये ले चाहे छी तो खूब धन भऽ जायत आ पद भऽ जायत से नहीं है, संतोष नहीं है तो कुछ नहीं है, चरित्र नहीं है तो कुछ नहीं है। जिसको मिलता है, जिसको मिलता है सदा सत्संग है, जीवन में आनंद ही आनंद है। मिलता है सदा सत्संग है, जीवन में आनंद ही आनंद है। ओ सत्संगत में जो कोई आता, कागा से हंस बन जाता। सत्संगत में जो कोई आता, कागा से वो हंस बन जाता। छूट जाता, छूट जाता सकल परपंच है, जीवन में आनंद ही आनंद है। जीवन में आनंद ही आनंद है। जिसको मिलता है सदा सत्संग है, जीवन में आनंद ही आनंद है। जिसको मिलता है सदा सत्संग है, जीवन में आनंद ही आनंद है। बोलिए सदगुरुदेव की जय। माता छिन्नमस्ता भगवती की, सत्संग महात्म की। श्रोता समाज, सत्संग में जो आता कागा से हंस बन जाता है। एकर माने की भेलै? कौआ से हंस बने के माने कौआ में दुईटा अवगुण छै। कोन अवगुण छै? एकटा अवगुण छै जे बोली बोले छै कटु, मीठ जे बोलल के नहि कौआ के, कतबो प्रैक्टिस करते तो सीताराम कह लेते कि नहीं, गोपी कृष्ण को नहीं भेलै, कौआ के नहीं भेलै, सुगा के, सुगा के भेलै, कौआ के नहीं भेलै। ई मीठ बोलल मधुर बोलल कौआ के नहीं, एकटा अवगुण से भेलै। दोसर कौआ के लोल, कौआ के लोल जे अछि से अहाँके सर्वभक्षी। कौआ के लोल कोन कोन चीज पर नहि जाइ छै? श्रोता समाज, कोनो एहन चीज छै जे पर नहि जेतै लोल? हर चीज पर लोल जेतै। ई अवगुण भेलै दुईटा कौआ के, एकटा सर्वभक्षी जिहवा लम्पट और दोसर कटु बने। ई कौए टा मे छै कि मनुष्यो मे? मनुष्यो के बोली हम देखै छी कौआ से बेसी खराब मनुष्य के बोली। कतेक महिला सबके देखबै चेहरा जे देखबै सुंदर आ तब ठोर रहै छै और सुंदरे, आ तब पर पॉलिश कए के बना लै छै सुगा जकाँ, ठोर के रंग के बनेने छै सुगा जकाँ आ बोली बोले छै कौआ जकाँ। कतेक आदमी के बोली जे सुनबै तऽ बजबै के मन नहि हैत, चेहरा के और देखे के मन नहीं हैत, एतेक कटु अपभ्रंश अश्लील शब्द सब बोलत। ई मनुष्य में भी अवगुण छै कटु बोल आ जीवा लंपट मनुष्यो में छै। हंस में एकटा गुण छै जे दूध पानि के निर्णय करै छै, दूध पानि दऽ दियौ ओ पानि के छोड़त आ दूध के। तऽ दुनिया में दुनू चीज छै, रहतै सब दिन राम रहै तऽ रावणो रहै, एकरा की करबी, सब युग में एलै, एहिठाम नहि छै। कौन छलै तऽ कृष्ण छलै, कृष्ण छलै तऽ कौन निगेटिव हो जाए। ई सब युग में एलै देव दानव, मुदा अहाँके हंस के समान निर्णय करऽ पड़त आ एहिमे निर्णय करबै। दुनू चीज छै दुनियामे, धर्म अधर्म के निर्णय करबै, सत्य असत्य के निर्णय करबै, पाप पुण्य के निर्णय कर लिअ तऽ हंस बनि गेलियै। हंस निर्णय करै छै दूध पानी। तऽ श्रोता समाज, यदि सत्संग में बैठबै अहाँ सब तऽ कौआ से हंस बनि जेबै। से कहैके माने छै ई जे दोनों बुरी आदत जे लगल यऽ, बोली बोलै छियै कटु, हरदम गाली, हरदम झूठ, हरदम क्रोध, ई भाषा बदलि जायत, मधुर बोलऽ लगबै। आ दोसर जे तरफ भक्षी जे छियै सेहो केना आहारो ठीक भऽ जायत, आहारो अहाँके बदलि जायत। एक बात हम आग्रह करब युवा युवतीके, विद्यार्थी सबके, अहाँ सबके दिमागमे ई बात किया चलि आयल है जे पढ़ल लिखल लोक शाकाहारी नहि होइ छै? इतना दूषित वातावरण आ गया। अरे, पढ़ लिख के शाकाहारी नहीं बनोगे तो मूर्ख बनेगा। और कोन हिसाब से अहाँ सब मांसाहार करै छियै, शराब पियै छियै? एकोटा फायदा बताबू तऽ, एकोटा। हम लोग मीडिया के आदमी छियै, कहलियै तऽ से नहि छियै, प्रचार कए देबै जे चलने दू। आ जब एको फायदा नहि छै तऽ आइए ने बात करी। कोन हिसाब से अहाँ सब मांस सेवन कए लै छियै, शराब पी लै छियै? एकोटा फायदा? सबसँ पहिने लोक कोनो चीज भोजन करैया तऽ विटामिन के हिसाब से जे शरीरमे ताकत बढ़े। तऽ शाकाहारमे ज्यादा विटामिन छै कि मांसाहारमे यौ? विद्यार्थी सब जे पढ़ै छियै से तिनका पूछै छी। कथीमे छै यौ बचिया सब? शाकाहारमे। हैया ई बचिया सब पढ़ै छै, हमरा तऽ बहुत पहिले पढ़ि कऽ। ध्यान देबै श्रोता समाज, 18.2% प्रोटीन मछलीमे छै और कोई विटामिन। 22.8% प्रोटीन केवल मांस में छै और कोई विटामिन नहीं छै। आ एना शाकाहार में दूधे में चलू ना तऽ 44.32% प्रोटीन छै आ plus B complex, total vitamin छै। देखिए कतेक विटामिन शाकाहार में। हरा साग सब्जी, मूली, गाजर, पालक, आ जे ऐसे अहाँ सबके साग छै, सेब, समतोला, अंगूर, बेदाना, काजू, किशमिश, ध्यान देबै, 80% विटामिन सी छै, प्रोटीन छै, बी कॉम्प्लेक्स छै। कतेक ज्यादा विटामिन शाकाहारी में छै। कोन हिसाब से अहाँ सब खाइ छियै श्रोता समाज? एकोटा फायदा नहि छै। चलू कनि मूल्य के हिसाब में, मूल्य में दूध की दर किलो बिके देते?